केवल महिला वाला में हमरा केओ पुरुष नजर आबि रहल है। ई महिला है कि पुरुष, ई बात के छोड़ू। ई देखियो, ई दीपावली में जे अहाँके हुक्का लोली है, अभी बिकबो करैया, ऑनलाइन सेहो ऑर्डर कर सकै छी। चलू, अब हम आगाँ ट्रेन में चलै छी। आई ट्रेन हमरा छूटि गेल, तऽ हमरा ई ट्रेन पकड़लहुँ, लोकल पैसेंजर ट्रेन, जे 10:25 में अबै छै। ई ट्रेन देख लियौ, बहुत देरसँ एगो स्टेशन पर रुकने छै, 1.5 घंटासँ ज्यादा। हाँ, अगर जयनगरसँ दरभंगा, मधुबनी या सीतामढ़ी या समस्तीपुरमे लोकल अगर सफर करै छी, अगर जरूरी काज है, तऽ भूलि कऽ भी लोकल ट्रेन नहि पकड़ब। और देखू, ई हम मुक्तापुरमे बहुत देरसँ रुकने है और ई लोकल ट्रेन के हाल देख लिअ। अब गलतीसँ बैस गेल छलहुँ हेँ, कैलाकि ट्रेनके आइ ऑप्शन नहि छलै, तऽ आइ झूलेने आइ ई 2 घंटासँ स्टेशन पर रुकने छलै। लेकिन हमरा भऽ रहल छल लेट, तऽ हम एतऽसँ पकड़ि लेलहुँ टोटो।